कथी? कतऽ जाइ छियै? आइ कतहु जाइ छी तऽ अहाँ अकेला पाछा लागि जाइ छी। नहि तऽ हम कहली पूछि लै छी ओहि दुआरे। कतऽ जाइ छी? हम मरऽ जाइ छियै? हे चुपू ने, एहन बात नहि बाजू। हम तऽ मात्रे पुछलियै, नहि कहऽके तऽ नहि कहू। अहाँके हम कहि देने छी ने, हमरा नहि टोकू। तऽ अहाँके नहि टोकबै तऽ हम केकरासँ बजबै? बाप के फोन लगा ले, मतार के फोन लगा ले आ बतियै है, हमरा दिमाग खराब नहीं कर। जो घर में जो। ओ वो या नथिया टीका टाइम कब हमरा थुथना देखब तेहन तऽ थुथना नहीं हो। सार कतू हमरा और जाय के है आ डिस्टर्ब करिया। यौ देवर बाबू, एगो बात पूछो? हाँ, पूछू ने भाभी। मम्मी आयल छलै तखनी गेट पर, तऽ अहाँ केला गेट लगा लेलियै? देखियौ भाभी, अहाँ हमरा माय बाबूके पसन्द नहि छी। अहाँ माय बाबूके पसन्द नहि छी हम? नहि पसन्द छी तब तऽ ये रखने है अहाँके। अही कहू तऽ, एक सालसँ अहाँ रहै छी, अहाँके कोनो चीजके कमी होइ देलक? दुख तकलीफ होइ देलक? से तऽ नहि होइ देलक। हमरो एक सालसँ कोनो दुख तकलीफ नहि होइ देने। माय बाबूके ओनहर भैया मिला के रखने है, बुझलिए? आ अहूँके अयला दुख तकलीफ नहीं होय ताहि दुआरे और लऽ के रखने है। आइ अर्जुन, तऽ भैया कतऽ गेल हँ अखनी? भैया गेल के काम से कनि बाहर। अहाँके कोनो चीजके जरूरी है तऽ हमरा कहू ने। आब अहाँके हम केना कहू, ओकरे कहैवला बात छलै। ठीके है, हमरा नहि कहब तऽ भैया साँझमे अयतै, भैयाके अपन कहि देबै। होतै। आ कहलियै देवर बाबू, हमरा प्यास लागि गेल, कनि पानि पी के अबै छी। नहि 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 नहि, अहाँ एहिपर बैठू बैठू, हम लेने अबै छी। कुछो चाही तऽ अहाँ बेडे पर रहू, हम पूर्ति करब। नहि हमरा तऽ निकलही नहि देही बाहर। कते शौख लगे अपना सास ससुरके अपना हाथे बना के खियैती, लेकिन हमरा पसन्द नहि करै है, तऽ हम अपना घरोवलाके कोन गलती बुझी हम? आ जबरदस्ती खियेबै तऽ झगड़ा झाँटी भऽ जेतै, ताहि दुआरे बुझाइ हमर घरवला अकेले रूममे चढ़ा के रखने है। हम नहि सोचने छली कि हमर घरवला एहन होतै। हम तऽ जोरोसँ नहि बजली, नहि ओहन कोनो बात कह, तैयो हमरा बात कहि के चलि गेल। भरि भरि दिन अकेले रहै छी घरमे, केकरो कोइ नहि, घरोवला छोड़ि के चलि जाइ। नशा करै है कि कथी करै है? हमरा लग रहती तब ने बुझबै। हमरा एना नहि रहते। अपन पप्पाके फोन कऽ के कहै छी, हमरा एना नहि रहते। हेलो पप्पा। हेलो, तेरा करै छै बेटी? कथी भेलो तोरा? पप्पा, घरमे हम टेंशन से मरि जेबो। हम तोरा अपन दुख नहि कहै छलियो, लेकिन नहि जे कहबो तऽ तू केना कऽ बुझबो? बेटी, तोरा के कथी कहलको गे? तो कौन सर के आपके घर में आग लगा देबे? पप्पा, हमरा कोई कुछो नहीं कही, लेकिन हमर घरे वाला हमर बात तो नहीं सुनना चाहे, हमरा पर तकबो नहीं करे। मेहमानवा गए? अच्छा ठीक है, तो कान खींच नहीं, हम अबै छियौ तोरा घरे। राख राख, तो फोन राख। हाँ, नहीं कान बेटी, नहीं कान बाबू, नहीं नहीं कानू, लू राखू। ई सार के बेटा हमरा ला बड़का बड़का बात करे, सर के चोटा छोड़ा देबै। हमरा जे कहे जे बाबू कोनो प्रकार के दुख तकलीफ बोलू नहीं होते, आ से अखन सर हमरा बेटी के घूर के कहुना नहीं तकैया, थदी फाड़ के हमर बेटी कनैया। आय पहले हमरा जाय दे ओकरा घर, तब हम बतेबै नजमनवा के। बाहरे से कुंडी लगल है। भाग भाग, हम देखै छी सार भागि गेलै चौकी पर। केना छी? कतऽ गेल छलियै? आब घरेमे रहू, खाली 10टा काम करऽ पड़े बाहर में ने। तऽ ठीक है, अखनी से नहीं जाओ कतौ बाहर। देखी तक कते मुँह कान सुखा लेलकै। नहीं सुखा ले मुँह कान सुखी वाले। आब कतौ नहीं जेबो। आब अखनी से लऽ कऽ 4 बजे भोर तक, ए, चारि नहि, 6 बजे भोर तक तोरा हम अथी रहबो, आ 6 बजे भोर के बाद हम चलि जेबो, कनिका काम है एकटा। आइए टाइम अहाँ बतबै छियै, 6 बजे भोर तक मात्र रहबो। गई काम पकड़ लिय, बुझलिही? आ काम जे टाइम पर नहीं करबै तऽ कथी खैबै से कहू? हाँ तऽ ठीके कहै छी, काम तऽ करे पड़तै। ये अहाँ के लागी तऽ जान हाजिर है, हैं? आ अहाँ के जो कोनो तकलीफ होइया तो बुझू हमरा तकलीफ होइया। एगो बात कहू, अहाँके भाई हमरा बड़ मानदान करी हब। एके रत्ती कहि देले कि हमरा प्यास लागल हब, पानी लाबऽ चलि गेलियै दौड़ के। ए तऽ हमर भाई कथी, हम अपना भाई के कहने छियै कि तू दुख तकलीफ कटिहे, लेकिन हमरा सुट्टी पुरवाली के कनिको दुख नहीं दिए रे भाई। वैसे हमर सहोदर ही ने, हमर घर एते जे बनलै, हमर भाई अकेले लेबर में खटले, अकेले लेबर में खटले आ पूरे घर के तैयार पार नहीं। हम तो अहाँ लग घूमित रही ने। आ टेंशन नहीं लू, टेंशन कोनो बात के करऽ के, चिल भक रह के। अहिना हम घरमे रहबै सब दिन। पहिले कते घुमबै फिरबै छलियै, आ बियाह कऽ के लेलियै घरमे तऽ अङ्गना घरमे नहि निकलबै, सास ससुरके सेवा नहि करबै। नहीं, कतौ बाहर नहीं निकलब। हमर मतार बाबू सेवा करे के लायके नहीं है। सेवा ओकरा करल जाय है जे कनि नीक रहे। अहाँके मुँह नहि देखऽ चाहिए, ताहि दुआरे हम अहाँ सबसँ दूर रखै छी। रे हम प्यार केने छी, हम बियाह केने छी। देखी पानी रख, बाप रे गले छले सुखा गेल, गर्मी बढ़ि गेलै ने। कहलो भैया साँझ में अयबै। काम भऽ गेलै भाइ रे, तू तऽ ए। दौड़ल चलि एलियै। आ कहली भौजी कोन खुदुर बुदुर वाला बात छल बतियाए के, बतिया लेली? ए जाउ ने अहाँ, अभी नहि बतियेलियै, कहै छियै। अच्छा लू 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 बतियाइत रहू। जोर जोर भैया जोर। आ काम है। कोन सिटी पर आराम करू, पानी हटा दे, पानी हटा दे। जाए कोन काम है, एक रात लागले फेर जाइ छी। जाय नहि छी, भाई सब बतियाइ छी। चल भाई चल, कोन काम बोल। हमरा तऽ कुछो नहि फुराइए, एको मिनट नहि रहै छी हमरा लग, भगै छी खाली ओनी ओनी। हमरा मन नहि लगैत रहै घरमे अकेले। की बात? देखो कनिका बेसी खर्चा भऽ गेलो, ओहि दुआरे ताजा टटके टटकी हमरा दऽ दऽ। कते रुपया भेलो? ओना 700-800 रुपया खर्चा आ 200 रुपया टिप्स। दू भाई कति मात्रै खर्चा कर दिली? कथीमे कथी कथी सब खेलको, अजर गजर 5 के मोमो सब कथी कथी सब। सर तऽ मोमो आर के खेबै छी, तोरा घरे भात नहीं बनल छल? हम कतऽ से खिया दियौ? कथी हमर से खिया दिए? अपन भैया रहता तऽ हम खिएबे नहीं करती। चुप सर, सुन लेते। हम ओकरा कहने छी सहोदर है हमर, सुनाइयो देबी तू। सॉरी। टेंशन नहीं ले। हाँ। तोरा हम एके बेरी जोड़ के दऽ देबौ महीना में, तू ताले खर्चा करना, खर्चा करना। कथी महीना में? हम कथी सिक्योरिटी गार्ड के नौकरी करै छियै जब महीना में देबा अहाँ? अभी नहीं दुआ हमरा ल। ई चूचा से काम नहीं चलऽ वाला हौ, लऽ जा अपना घरवाली के, नहीं देबा तऽ। राख न कनि के दिन, 10 से 15 दिन और राख, आ तब घर में से दोसर घर में शिफ्ट कर देबै। 10-15 दिना कथी, हम अपना बाप घर से ला ला के दियौ ओकरा हौ। देबो भाइ, साँझमे पैसा उपाय करै छियै। अपना ससुरके फोन केने छली कि बाबूजी कनि मनि खर्चा वर्चा पठा देते कन्याके लागि, अपन कन्याके नाम। तऽ बियरो पियाबऽ पड़तौ साँझ तक रुकबा तऽ। पिएबो पिएबो, टेंशन नहीं ले, अपने हमरा बतिया दे जा। अब कह देला फेर बाद में कहलो साँझ से भोर तऽ नहीं बढ़िया बात। नहीं नहीं, भोर करबे नहीं करबो हम तोरा। जखनी टाइम दै छु, तू अखनी दै छु कि नहीं दै छियौ? दै छा लेट से। कनि कनि पैसा के अभाव भए रे है, टेंशन नहीं ले, कनि कुंडी उंडी लगा के रखिए, साहब के मना लिए। धिया पुता सब अपना बेटी के पोसली जे कुछो बिगाड़बे नहीं करले। आइ सर सबके कथी बिगाड़ देलकै या आँय, जे 2 मिनट में फोन कऽ के हमर बेटी कनैत रहैया। सर सब जाइ छै, अल्टर बजलकै तऽ घर में आगि लगा देबै, बेटी के हाथ पकड़बै आ कहबै चल चल, ओतै रहे। यो बाबू, यो बाबू। के हमरा बाबू कहैया? हे ये नी। रे एतेटा मर्दाबा हमरा बाबू कहिए? हे ये नी, ये नी। है, कथी? केना छी, की हाल खबर? एहे बाबू, अहाँ छियौ? आ गोर लगै छी। आ खुश रहू। आ मोछ कनिका बेसिए बड़का भऽ गेल तै पर नहि चिन्हली। ए बाबू, विशेष घनगर भऽ गेलै मोछ। बड़ी घनगर, हम पलटैको जायब तऽ नहि उखड़त। एहन बात नहि बाजू बाबू। कहलियै, हाँ। हम बहुत समस्या से एहिठाम एलियै यौ। एहन कोन समस्या बाबूजी, कहू ने। कहलियै जे हमर नजमान जे है, जे नशा तशा करे है। है बात, केहन बात करै छी बाबू? ओकर सातो पुस्ता तक नशा नहीं करी है, सुपारी तक नहीं खाई है। कहले कई पुस्ता से अपना ई देखै छियै? ए, जे देखै छी से कहलियै। ए नहि, हमरा बुझा कुछो लत में हमर नजमान नहीं फँसि नहीं गेल है। कोनो लत तत में नहीं। अभी दिन राति छपै है नहीं पैसा, ओहि दुआरे कनि बेसी बिजी रहै है। एहि लागी जे हमर बौआ फोन कऽ कऽ आ कनै छलै, कैला नहि कैला। है कोनी छल, कैला कोनी छल? हमर बौआ फोन कऽ कऽ हमरा कहै छल कथी? जे हमरा से नहि बजै छौ, हमरा नहि देखभाल करैया। हमरा बोलू कुछो हंसै बजै नहीं है हमरा बुझा। हाँ। मती तती खराब भऽ गेलै कि हमरा नजमान के भ्रष्ट भऽ गेल है। आय मती भ्रष्ट अहाँके है भऽ गेल। एक रति फोन पर कान किनी देलक, दौड़ल दौड़ल चलि एलियै बेटी के लिए। बेटी के नया नया बियाह भेल ह तऽ कोनो चीज के दुख लागल होती तै ला होती कना गेल, तऽ अहाँ वही बात ला चलि एलियै। नहीं यौ बाबू, हमर बेटी फोन कऽ के कहै छल जे बड़ समस्या में छी। यौ बाबू, कोनो समस्या में नहीं है अहाँके बेटी। आ बात करै छी रूपचंद भैया के तऽ लड़का हीरा है। आ एक रति जे एना चलि एलियै दौड़ल दौड़ल एना तऽ अहाँके बेटी के मन चढ़ि जाय। ए हमर नजमान हीरा है ने। अच्छा ठीके है, जाइ छी बेटी से भेंट कऽ लेबै। यौ बाबू, अखनी ओकरा दुख लागल है, यहाँ चलि जेबै तऽ आओर दुख लागि जेतै। अहाँ कथी लऽ के चलि जेबै कि ओकरा ससुरे में रहऽ पड़तै सब दिन? सिखा देबै। नहीं कहलियै भेंट घाट कऽ लेबै, तोक भरोस दऽ देबै आ चलि देबै, ओकरा कैला हम लऽ जेबै? हाँ तऽ जाओ भेंट कऽ लिअ आ ओकर विशेष बात नहीं सुनब, बेसी नहीं सुनब, बुझलियै? कैला कि अखन तऽ ओकर धिया पुता के दिमाग है, नहीं होते बुझी नहीं। अच्छा होते जाइ हम सब सब चीज बुझै छी तब ने अहाँके कहलियै। होते होते बाबू, होते। जाइ छी हम। होते लिए जाओ। पापा अभी कि नहीं अभी एक बेर फेरो फोन करै छी। कहाँ एलो पापा? 5 मिनट होते लाग। पापा एते तो सबे बात कहबी, कोई नहीं बचबी हमरा घर में। आ पप्पे जरे चलि जेबे अपना घरे, एलो हमरा नहीं निक लगैया। सब लोग कते बड़ाई करै छलियै कि हमर घर बराबर नीक है, लेकिन आइ ता चली कि समय के साथ साथ सब लोग बदल जाए। ते दिन में कते चिकन चले, ओते शौक श्रृंगार कऽ के रहै छी। आ घरे वाला हमरा पास में नहीं रहैया, न कोई एक आदमी कौआ काटी जकाँ घर में बंद रहै छै। भगवान कोन एहन गलती हम कऽ देने चली से एहन घर में हमरा बियाह करा देला। पप्पो नहीं होबे जल्दी, हम केकरो कुछो नहीं कहबे, अपना घरे रहबे नहीं रहबे त। बौआ बेटी ए my, ए my, गोर लगै छै। नीके रह। कहाँ है पोत पुतोह? घर में है। घर में है। बेटी घर में बियाह कर देला हमरा, कोई नहीं हमरा लग रहे को गइन त। आ मेजबाना में कहाँ? कि जाने के लिए फिर 4-5 बजे होता है, हमरा नाइट फटकार देता है। हाँ चल जेते तो एक बेर भोरे में आते। कोन काम करी उसे? मेजबाना कतऽ रहय? कोनो काम नहीं करे पापा, हाँ कतऽ रहे नहीं रहे, इसे कुछो था नहीं हमरा। जे अबै छली बाट में ओकरा से पूछली तऽ कही बड़ नीक घर दुआर है, बड़ नीक आदमी है। नहीं पापा, हमरा लग कोई नहीं रहे, अकेले रहे छी हम, कोई बजेबो नहीं करे। तोरा अखन नया धाया छै नै तऽ अब उ लगैत तू बेटी। नहीं पापा, हमरा अब उ नहीं लगैया, हाँ नहीं डर लगैया। डर तऽ ई बात के लगैया कि हमर घर वाला हमरा खैला नहीं टोकैया। तोहर घर वाला तोरा से हंसे बोझे नहीं हो? कहलियो तऽ हाँ एकदम पितायल रहे जना हमरा कभी मारते, हम कुछो नहीं बजै छी डर से तो चल जाइए। अच्छा ठीक है, तो चुप रह। अब ही नजमान मानै तब हम ओकरा समझाबै छियै जे एना केना करै छियै। तू नहीं ओकरा समझाबो, उ समझा वाला इंसान नहीं लगैया हमरा। समझतै नहीं, समझतै तऽ ओकर बाप आ उ तऽ उहे है। पापा हमरा लागे तू झगड़ा लड़ाई नहीं कर, तू हमरा लग के चल अपना घरे। तू बात कैला नहीं बुझै छी, अखन नया धाया बियाह भेल हो, जेबही तऽ लोक सब कथी समझतै, या एको महीना नहीं भेल या विवाह कैला आ फट दबर कैला चलि एलै। तऽ कथी करू हम, अइला मरि जाओ। तू कैला मरबे बेटी गाय? आइ तो केकर धार बिगाड़ कऽ देली? नजमान माँ के आबऽ दही, नजमान माँ के बाप रहतै, जते खानदान है ओकर सब रहतै आ तब ओकरा जर हम बात करबै। तो नहीं उगतो बेटी, धीरज राख, धीरज राख। ठीक है, अइते तऽ बात करू। अच्छा पानि आनि दिअ। छोड़ि दे, कले पर चलि जाइ छी। ला देखी बेगो के अथी टूटि गेलै। ला पकड़। पप्पा बात करते तो ई सुनते कि नहीं सुनते, को झगड़ा आरो नहीं बढ़ जाए। हो भैया, हो भैया, हो रुपचंद भैया, रुपचंद भैया, हाँ ये भाई ये तुम रुपचंद भैया, हो वो सार मार कर आइल चलत ये एगो सार है। ये के हमरा कहू ना, सीरियस मामला नहीं है, धिया पुता सब है। नहीं नहीं जाते, नहीं जाते। हाँ दो भाई आई काल चुसना छोड़ल के मार कर आइल तू, चल ना। नहीं हम नहीं जाओ, हमरा डर हो गेल, नहीं जाओ, वन छै से हम नहीं जाओ। रुकू न, रुकू न, राम हो चल ना जल्दी, ये के पिता के छोरा है, चल ना। अब इस सीट पर लाओ, भरा चल ला, भरा गेट लगा, गेट लगा, गेट लगा, लगा गेट, कोई को तो नहीं खोली है। कथि मिला वो लवली भौजी के बाप चला लो हमर ससुर आ वो तो नहीं लिया लाया ओकरा शंखा मारते न कनी कनी। चल नीचे घूम रे, तुम एंजॉय पर तो बात बिगड़ जाती यार। हम केना से कथि हम हम पहुंच गेली घरे। हाँ बहुते बात सब हमरा कहलको। हाँ हम केना चाहिए कथि सब चलाओ बात बतावा के टाइम नहीं, तू चल ना। अरे हाँ रे सार पूरी बतबै छी त हम कथि बतेबै रे। हम छी ने तोरा कहै छियो, जेना जेना कहबो तेना तेना करिया, चप्पल पेना। बाप रे रुक रे, आ साथ में बियर पियाइए दिहा। रे सार तोरा पिए पिएबे करू रे। रे हमर छाती केना केना होलो रे। पेन पे पेन कनी हमरो ससुर चलि आयल चप्पल पेन, चप्पल पेन। सार के पोछे देख के हमरा डर लगैत रहे यार। हौ एहि बेर मैच बढ़ि गेल है, इंडिया के पाजी लेखा लगी है। आ भौजी तऽ एहिमे कैला निकला कम नहीं हो, बहुते कहनी छलो कान कान के बाप के फोन कने भौजी। हौ चल ना, एक गोर लगी छै जल्दी चल ना। सार हम कही छलियै हन करब नहीं करबै सार। नहीं जेबा तऽ हम चलि जेबो। दुइये दिन पर समस्या आबे, दुइये दिन पर समस्या। तू भौजी लड़ा, हम आबै छियौ। हाँ तऽ चप्पल पेना, गेट खोल तो। अरे चल ना तू देखो तो कते ना मारि भेलैया तऽ ओ काहे अहाँ के ले चलि एलियै। तो तू चल, कोनो हमर ससुर मारतो तू हमरा बचा के खींच के भागी है। हैं जइयो चलो सार हमरा ससुर देख के बड़ डर लगे रे। हैं कथी तोरा खून थोड़ी ना कह देतो, तू डर के नहीं बचिया, छातिया ना कह लिया बचिया। अरे सार मरबा पर उसल रहिए तऽ कंठरा दाबि देने, ओही दिन से डर पैसि गेल। पप्पा हैं नहीं लगी है फोन, ट्राई कर ही ना, एक दो बारी लगा भी ना, नेट के डिस्टर्ब होता है। नहीं लगी है फोन बंद कर रखे नजमान। फोन बंद नहीं रहे पापा, हमर नंबर बंद कर दे खाली। ए तोहर नंबर बंद कर रहा, ओकर हम सांस बंद कर देबै। हमरा नाम है डमरू मोच वाला।